अरे बा, आइए बैठल है। खाना उना नहीं बनेलिए कैला? बुखार जैसा लागि गेल। देह तऽ ठंडे हब। खोखी से होय, माथा से मारि के दुखाय। तो खोखी होइए यदि मौसम तौसम चेंज भेल, ओहि पर खोखी होइए। सुनू ना। हाँ। मालिक ल जाओ। हाँ। 3-4 हजार रुपया मंगने आओ ना। ए, उ के अगबगा आदमी से पैसा दे दे जी, महीना लागि जाही तऽ 15 ही दिन के पैसा देही। देखी नहीं छी, हॉस्पिटल में आदमी के लेबो न करी है। जैती आ चेक करा लीती। चेक तऽ कराबे पड़त। अभी तऽ देखै छी, जभिए पता चली जाइ तऽ सीधे पुलिस पकड़ि के लऽ जाइ छै। ओहि दुआरे तऽ कहै छी तीन चार। संग में ना हबे, घर में ना हबे, कनिको रुपया ना हबे? कहाँ, 1 रुपया के घर में आयला नहीं यार। कते रुपया खर्च होतियै? 3-4 हजार रुपया लऽ लेब तऽ भऽ जेतै। 3-4 हजार रुपया देते बुढ़वा? तऽ देती नहीं, एक काम करै छी, ओकरा में तऽ देती पैसा के दोसर तेसर आदमी। ठीक है, एली ने तऽ हम जाइ छी कहै। अहाँ अपन हम कथी कहू, यहू समयमे माँके मन खराब भऽ गेल। हमरा तऽ कहैत रहै छी अहाँके समय से खाउ पीउ तऽ बस। ओहो पूछे के आबै छै। पूछि के अबै छै। आब लिउ ने, एहन समयमे लोक ये खाय पर आफत है। अहाँके मन खराबमे हम कथी कहू। सम लिउ, हम जाइ छी देखत। अहाँ जाउ, आराम करू। जाइ छी कहबै, देती तब ने। मालिक, ए मालिक, कत्ता है बुढ़वा? आय दे रे बा, ई बुढ़वा गाड़ी के कोन दशा कर देलकै हो दादा। देखो तऽ, आँय? कपड़ा तपड़ा हिये छोड़ि छाड़ि के के देखो तऽ। हे भगवान! अरे, कथी भेलो? सब टाइ टाइ करै छै रे। यो मालिक, यो कथी भेलै से छोड़ू ने। हम तऽ बुझ ई गाड़ी के एना देखी तऽ कम से कम पोछो पाछ तऽ गाड़ी के कऽ नहीं। दियौ। नहीं, हम तोरा ई पूछू, गाड़ी जे लगा देलही आ पोछि पाछि के झाँपि के जैते तते गर्दा तऽ नहीं पड़ते। हम मालिक भऽ के हम गाड़ी के जैसे साफ करू। से बात नहीं मालिक, एते धरफड़िए में धरफड़ी एते रहे जे गाड़ी लगेलिए, निकलि गेली हम आ कम देखली से हमरा। कम बिहान भेलै आबि के तऽ झाँपि दियक चाही ने गाड़ी। कथी से ई साइकिल छली एगो, उहो पंक्चर भऽ गेलै, गाड़ी लगाइए के गेल रही हम। आ बोल बोल, की बात हो तोरा? केला हल्ला करै छलेगा? कहलिए मालिक, की कहू, बड़ समस्या भऽ गेलै। समस्या तऽ हबे करी। कथी समस्या भऽ गेलौ तोरा? देखियौ ने, परिवार के मन खराब भऽ गेलै। तऽ हॉस्पिटल में ले जो ना। तऽ पैसा न है, पैसे लेबे एलियै। सरकारी हॉस्पिटल में पैसा न लगै छै। तऽ ई तऽ दवाई दारू लागी पैसा चाही ने मालिक। हम तोरा ई पूछै छी, रोड पे गाड़ी चलै है रे? बैंको नहीं खुली अभी। कहै छी तऽ नहीं समझै छी की? गाय मालिक, दियौ ने, बात बुझू ने। रे, तोरा कहै छी तऽ बात नहीं बुझै छी। अभी जर बखारी नहीं, समय पे इलाज कराबे, बेसी भऽ जेतै, कतऽ से हम कोन बाप घर से रे, लाबै? हमरा अखन तऽ अपने समस्या है। गाड़ी के टैक्स दुनिया भरि के भरऽ के है, गाड़ी रोड पर चलि नहीं रहल है। अहाँके टैक्स के पड़ल है, हमरा परिवार के टेस्ट करबे के है। तऽ टेस्ट करबे के तऽ हम की करू? हम पैसा कहाँ से दियौ? गाड़ी रोड पर चले न है। काम करै छी अहाँके तऽ हम पैसा केकरा से मंगी? एना पैसा नहि उसा करू। भी ना हो, तू जो चुपचाप घरे। पैसा न है, कहाँ दुनी न है। हम अइली पैसा मांगे, हमरा परिवार के हालत खराब आ है। बेसी किचन किचन नहीं कर। रह के मन हो त रहिए, आ नहीं तऽ तोरा सन बड़ ड्राइवर है। हाँ, अब वो नहीं धमकी देब की आप कहले ना धमकी देबी। बंदी में दैया ना चला मिले दैया रही, खुशामद करी दैया। अब अहाँ के बंदी है तो वो नहीं धमकी देब की? धमकी के भी कोन बात है? तोहू देखै छी, एखनी रोड पर गाड़ी नहीं चले है आ तब तू हैरान करने छै हमरा। तो भूखले मारू? तो हम कतऽ से लाउड हुआ? जो जो, ऐसा भाग। अहाँ के 2-4 हजार ना घर में? अरे सब जो जो, हम दोसर ड्राइवर रख ले। बंदी खुलते तो हिसाब लगी दोसर हमरा से। ड्राइवर के धमकी नहीं दियो, हमरा दोसर गाड़ी मिल जेतै। आ गाड़ी मिल जाता जो, बंदी खुलते हिसाब लगी है। बंदी खेले, हमरा अभी हिसाब दियो। अरे सब जो, चुपचाप हमरा दरवाजा से भाग भाग यहाँ से। अहाँ तक केला ना हल्ला करै छ? रे बौआ, तब रे तो केना धक्का मारै छी, हाँ? रे की नहीं नहीं, कहियौ? एकरे एकरे शरीर है। तहु नहीं नहीं, चुप ना, कथी भेल? केला हल्ला केना करै छ? धक्का तहु मारलक? जानै छौ अखन तक कोरोना के कते बड़का समस्या हाँ। है। उ तऽ है समस्या। गाड़ी घोड़ा सब बंद है, जेहने के तेहने गाड़ी धैल है। गाड़ी रोड पर चले नहीं, दूधवा आमदनी न है, बैंक बंद है, दुनिया भर के सामान में तो ड्राइवर छ। ड्राइवर है तऽ कथी कथी गाड़ी के बेटा जकाँ मानै छी हम। सुन द, तोरा जब काम केने छ तऽ पैसा देने छ कि हे नहीं तो देने काम छ? के नहीं पैसा देने से हम कहाँ के जी पैसा नहीं देना है। अभी हमारे परिवार के मन खराब है, 2-4 हजार रुपया ना है सका था, काम करके अपन सधा देबै ना हम। काका, सब दिन तो तोरा में काम करे है, तो उ पैसा ला 2-4 हजार के जरूरी पड़ले आ मन खराब है ओमे, तो उ केकरा लग जेतै से कहता। हम से पैसा लागी मना नहीं करै छी एकरा। हम तोरा ई बुझ छियो जे अभी कोरोना के लके कते बड़का हड़ताल है। हाँ, वो तो है। गाड़ी घोड़ा रोड पर चले न है। वो तो नहीं। ढुआ के आमदनी नहीं है। बैंक बंद है। एकरा कैसी रे जो बाद में हे ढुआ ल जे, अभी हाथ खाली हमरा अपने। आय हाँ। तरकारी सब एते महंगा भ गेल है। हम तोरा पूछै छियो, कहा तऽ कोरोना एकरे लागल है? नहीं नहीं नहीं, वो सारी दुनिया में है क्या। गाड़ी के हम इनका गाड़ी के बेटा जकाँ पोसै छी हम, आ हमरा धक्का दे के भगाबिए? फुटबॉल छी हम यौ? अंकल, की करू, अहाँ एटीएम कार्ड उठाओ, अहाँ जाकऽ एटीएम कार्ड से 5,000 के आवश्यकता है तब अहाँ 5,000 छोड़ा कऽ एकरा दऽ दियौ, ओकरो अपना इलाज करा। नहीं, हम कहाँ दवाई लऽ पच्चीस लेतै। हजार मांगे छियै? तो कहियो मांगलिए? तो ठीके है, अभी जो अभी अभी बंद है, अभी समय न है। अब बिहान चाहे परसों हम जाए। देखो तऽ बिहान परसों में परिवारे मर जाए। नहीं अंकल, एटीएम कखन तो रहे खुलल की है, 5 बजे में जेबै तैयो भऽ जेतै काम। तो ठीक है, तो जो तू साँझ में आइए, अभी है जैसे ढोआ लजी है, जो जो हम साँझ थोड़ा- देखो, साँझ में जाइ, साँझ में मालिक दऽ देब। आब देखियौ तऽ एके जगह रहऽ वाला है, उ गाड़ी के अहाँ अपने हैं? समझै छियै, आँय, सब दिन ओहिमे काम करी आ तब एना जे झगड़ा बता, करबै, बता। ई समस्या पड़ल है। माला, हम पूछै झगड़ा कहाँ करै छी? उहे तऽ हम एकरा समझा रहल छी। कोरोना हमरे लागी है चाहे इनके लागी है कि सब कोई के लागी है? हाँ हाँ, वो बात हैं? सही है। हम परिवार बिना रहै छी। सुनू ने अंकल, हाँ। अहाँ मतलब कि ई काम कर दियौ, तऽ एकरा साँझ साँझ में समस्या है। हम साँझ में जो तू साँझ में ये ढोआ लजी है। तऽ ये हम नहि तऽ- कहती तऽ एते विवाद न होती ना। ला नहीं मालूम छलै ओकरो, ताहि दुआरे कहलकै। अब एटीएम चालू है से बात हम किया नहीं तभी गेलिए? तभी रही धान के धमकी, देखबी जेना बुझाइ छै कि धान एकरे है। लिअ है। ले ले गाड़ी, गाड़ी साफ कर ले बढ़िया से तऽ जइहे। देखी जा, देखी जा। अच्छा, गाड़ी तऽ तोरे हने कर ने रहल। ओ गाड़ी के तऽ कहलियै ने, बेटा से बेसी मानै छी हम। अच्छा ठीक है, ला हमहूँ जाइ छी। ले जाइ छियो हम जाइ उतारे छी घरे। काका, तऽ लिअ। जाउ। होतै, ल ल जो। तरकारी अति लागी देबी मालिक। हाँ, होतै होतै।